कहियो ने जल्दी निकलै या लेट होय है। तखन से तऽ कहिते छियै ये बुढ़वा लड़का। ए कथी बुझै छियै यार? कनिका तैयारियो नहीं हो ये अपना कनिका सबके कहिया? बुझी। बहुते तैयारी हो ना तब ना लोग पसंद करते, ओना ए, तऽ बुढ़वा हे। कहतै। हे साथ के तोरा जाइ छी लड़की देखबै ला की कथी आवे बियाह करबै ला से तऽ तैयारी होइ छी। देखा पहिले लड़की पसीन करते तब ना, तऽ कनिका केस फिर लै छी तऽ कथी भऽ गेलै? हैं अपने झूठो फूसा के तो कथी बुझै छ? देखा तोरा देखा में बुझाइ छ बौआ सन के मुंह। हाँ। आँय हमर मुंह कनि नमहर है तऽ ओहि के लागी यही पी के ना के चुआ लेबै। रुकू रुकू, हाँ कम से कम सॉल तऽ हटा लू। आइ ई कथी रखने छी ई आ ई कथी पहनने छी? आइ सखली केना करै ही गै? हाँ या कते बढ़िया के ड्रेस पहनने छी। अच्छा ठीक है। बुआ ये भगल, भगल, तुरंत। सुनू ना कहै छी। या केना करै छी भौजी? ई तऽ हटा लू कम से कम, लड़की देख जाइ छी के कथी। हाँ या भेल परफेक्ट। तो बात नहीं बुझै छ तू, अपने छ भैया गमछा रखने, हमरा एको गो नहीं रहत त केना कान में हवा जेतै? के गमछा रखे त मर्द बुझाए और जो बियाह नहीं करबे जो। देख ए भाई कहै छी लास्ट बेर हो, चल ए भाई पसीन केलको त बड़ बढ़िया बियाह भएतो आ नहीं केलको त रहिए सार्क में ठेला मरिए। चलू चलू। ए, रुको ना रुका ना, हाँ या भौजी आओ रुका ना। सारे ना कर ना कनिया कनिया बन के आ ना करही बा बाजार खसुआ कह के ई अपना बियाह भ गेलै त कथी बुझे हमर सुंदरता देख के कैला जर यार। रे सार तोरा भलाई के लागि सोच छी बुझली ने? आँय? भलाई नहीं है। ई ई कथी रखने छी? हटा दे, ई- हमर साल है मैल भऽ गेल, लाउ ई साल हम ओढ़ि लै छी। देख बहुत बढ़िया ड्रेस हो, यहने में चल तब ने लड़की वाला देखने में पसीन करतो जल्दी। मसरुआ के केना बुझाइ है जेना कि सब चीज एकरे पसीन करे, हमरा जेना कोई पसीने नहीं करे। बियाह करे के मन है अहाँके कि नहि? है त बियाह करे के मन केकरा नहीं है? हाँ चल ना, चलू ना, लेट भर जाए। चल चल अथी मंगा दे ना, कान में ठंडा लगे जा रही ना। ले सारी ई रख ला। हाँ चला रे आ एक बात कहता कथी? कान अत्ता होय कि अत्ता होय है? जा एकरा एना करबे रा कार के तोरा बुते नहीं होय वाला हो लाई हो। ले धर चल धर चल चल बियाह कर चल, हम जाइ छी कि बंठवा भैया जाए से नहीं जाए। भौजी हम अहाँके कहै छी हम बियाह नहि करब तैयो अहाँ केना फोर्स करै छी हमरा? यै बौआ यहाँ एखन का टेंशन कैला लै छियै? पहिने लड़का के आबऽ दियौ ने, पसंद होतै तऽ मात्र करब। बात नहि बुझै छी भौजी अहाँ, लेकिन हमर हम बात बुझै छियै, निमन लड़का होतै तऽ कऽ लेब, नहि घर बर होतै नीक तऽ कऽ लेब, बस भऽ गेलै। अहाँ टेंशन नहि लू, हम अपने देखबै। देखी तऽ देखी तऽ ऐ कैला आगाँ तऽ अहाँ सब बढ़ै छियै कि हम हमरा देखबियै हम आगाँ बढ़े बढ़ब ना। जाउ अहीं जाउ आगाँ जाउ। आराम से चलल मर्द जका। ये चल एलियै। हाँ, नमस्ते नमस्कार। नमस्ते नमस्ते। हाँ बैसू ने बैसू। गई भैया हे कते संस्कार बैठ तऽ भऽ गेलै। बैसू बौआ, बैसू भऽ गेलै आब आराम से बैसू आराम से। कथी भेल रे? यह लड़की है ना। हाँ लग गेलो मन लग गेलो। अइयो भौजी केना शर्माई लड़का ये, हम शर्मेबे नहि केलियै आ ओ हमरा से पहिने शर्मा गेलै। अहाँ नहि बुझै छियै लबड़ा लुचा लड़का नहि होइ ताहि दुआरे लड़की देखने शर्मा गेलै या। हे शांत होकर रह ना। शांत भऽ कऽ रहू ना, शांत भऽ कऽ नहि पसंद करत। ये इहे लड़का है? हाँ यह लड़का है। बड़ सुंदर। बौआ अहाँके नाम की हबा? कही ना। हाँ लडुआ लडुआ। लडुआ बड़ सुंदर नाम। एगो बात कहू तऽ एनिया ना। हाँ बौआ कहू। अहाँ घर में मर्द मानुख नहीं छल कथी? जे दुनू मौगी लट लट करते चलि एलियै? कथी बजै छी अहाँ? मतलब मर्दबा मोछ वाला कोई नहीं है बतियाइला? मोछ वाला मर्दबा है तऽ एखन घर में हम ही छियै मरद। ठीक जाते शर्मा छियै। नहीं मर्दबा के खोजलियै कैला? कैला? जे मर्द देख कऽ लाज नहीं होई आ लड़की देख कऽ लाज होइया। आर तोरा ओनाहिते लाज लगे ये। कथी भेलै या? का नहीं किछो, जे पूछे के पूछू ना। हाँ पूछै छियै। बौआ कोन काम करै छियै? भनसा भात सब जनिए कुछो कर। नहीं नहीं बात नहीं बुझलियै, पूरा काम करे है ए तऽ ओहिमे 20-30 हजार रुपया महीना मिले है। 20-30 हजार के महीना? बौआ कते क्लास तक ला पढ़ल छियै? छोड़ू ना उ बात, देखू ना कते लजाइए मौगिया सब बेसी। बौआ बुझाइ हमरा ये भौजी ये बौआ। तऽ एके बाजी मना कऽ देबी से तऽ नहि होतै ने तऽ कथी करबै सब कुछ पूछि लै छियै आ नहि होतै तऽ अपन कभी नहि करबै जानकारी रहतै देखियौ ने केना करे बौआ सुन ना एते नहि लऽ जाउ ने सुन ना नहि लऽ जा नहि लऽ जा कहलियै लड़की पसंद हवा हाँ बाज ना पसंद हम कि ना कहियौ ना पसंद है हाँ लड़की बढ़िया है पसंद हब मगर हे कहै छी लड़की में बड खर्चा है बड खर्चा है मतलब कथी खर्चा मतलब देखियौ एकर ई केस जे बनेलियै ने हाँ केसे में 15,000 रुपया लगलै ये भैया हाँ हाँ कथी बजी है कोई केस में 15,000 मोहन किस्त तऽ हमहूँ कभी लऽ कऽ सोचि लै छियै हमरा कहाँ 15,000 लागत हाँ आ तऽ कहलियै मुँह सब जे फेसियल करबै ने फेसियल हाँ। ई एबरो सब बनबै है हाँ तहू में 20,000 रुपया लगतै, जमाइ गे मुँहो में हाँ बौआ लगै है ई सब ई सब बनबबै बाक। तऽ हाँ लऽ गई है तऽ धरखने हम घर वाली कऽ कऽ लऽ जाए एहन लड़की हमरा बुते उठतै आँय घर वाली लऽ जाए कि हम खोरबारहन के लऽ जाए चट पच कऽ घर के खा जाए बौआ नीक लड़की चाही नहि तऽ खर्चा करही पड़ै है आ शॉपिंग जे करऽ जाइ है तऽ एहन एना नहि 10-20 हजार रुपया लऽ के नहि 40,000 रुपया लऽ के शॉपिंग करऽ जाइ है हाँ करही बा तो भैया के नाम पर कलंक छा अखने मुंह में हम धैले थप्पड़ हम खींच लेबा तब हम तो तू हमरा बियाह करबा ला आयल छला के फसावा ला आयल छला करही बा ओए के भौजी आई हैं के केना गाल पड़ी अपना भैया के छोड़ू ने ओकर बात ओकरा से बेसी चलाक हम अपने छियै कहने छली ना फंस जेती अभी ता नहीं फसबै ओना करही झगड़ा बा नहि कही करू क्या ने झगड़ा नहि करू हैं झगड़ा केना ने करू हैं हम बियाह करे ले लड़की खोजला कि लड़की के गोदाम खोजला हे बेसी बाजू नहीं चुप लाबर सर गेले, गेले, मेकअप कर रही है मेकअप मेकअप का मिला ऐसन के लग गई है अकेले शुरू भ जाइ छै नहीं हम कर हमरा नहीं हम लड़की कर दिया ओना नहीं बदल सकै छियै ए, हमरा गाँव में आबि कऽ हमर बेइज्जती करबै एते हिम्मत अहाँके ए, छुआ। खटबा न बोले ल जाय छलियै एकरा से तऽ कोई नहीं ल जीती तार तू अपन चाल का बदल तो छोड़ दे छी। नहीं करबे हम नहीं करू जाओ मुँह हमे पहिने बियाह करबै तोहर मुँह तोहर मुँह चुप बुआ अंतरा ना तू तऽ यारो मारे भऽ जाइ प्रिसन के बदर खसुआ निकाल तू तऽ जा तो ही दुनू फेर से बियाह कर सब कर हमने करबे जो हाँ माफ कऽ दियौ हमरा सबके हाँ, गलती भ गेलै की है? करी तऽ एहने लड़का लऽ के बियाह करबऽ लागी आँय हमर लड़की पहिने देखै छियै ई मांग मेहरा ढंग मेहरा के लऽ के एलियै ये ये उ है नै से कनिका खौझा टाइप के है खौजा टाइप टाइप के है तऽ आइ दिन से हमरा गांव दिसन तकबो नहीं करब ओहन लड़का लऽ के बुझलियै ए, तऽ के तकतै एहन लड़की के हे? फेस पर 15,000 20,000 केसे में 10,000 रुपया लागि जाए तऽ के कोन तकतै बात नहि बाजू बन ठक अहाँके दुनू एके रंग है माफ कऽ दियौ ओकरा दिसन से हम माफी मांगै छी हाँ जाओ जाओ कहै छियै माँ के अखन हम नहि बियाह करबै तऽ बियाह बियाह करैत रहै छी खाली बौआ अहीं के मन पसंद से बियाह होतै हमहूँ बुझि गेलियै केहन खटबानर छलियै चलू नहीं नहीं हम खाइत रहै छी तऽ घर में से ढुक्का फरकी लगैत रहै छै तोरो बखरा खा जाइ छियौ आ ये दीदी अहाँके सोच किया हम केहन सोच के छी आब अहाँ खाइ छी अखन हम ताकि देल तऽ हम खराब भऽ गेलियै तऽ कैला तकले हा तू खाइ छ तऽ हम जाइ छी ताक कोना में बैठ बैठ के चिकन चिकनोटा खाइत रहै छै हमरा से चोरा चोरा कऽ तऽ हम नहि खाउ आँय जे तऽ हम तोरे कमाइल खाइ छी अपना भाई के कमाइल खाइ छियै तोहर नहि कथू जानै छी हम तोरा से पहिने ई घर हमर रहे हाँ ससुरा में तऽ बास नहि भेल घर वाला के छोड़ि देलियै हमरा दुनू प्राणी में झगड़ा करबै अबै छियै गायब नहीं तोरा घर में आयल छियौ हम अपना भाई के अपना बाप के मतार के घर में आयल छी तोरा घर में नहीं आयल छी हम नहि हमरा घर में केला झगड़ा करै छी घर में आगा बजर खसुआ नहीं नहीं तू जियाक छै कि हम तोहर बाप हमरा जरा मुंह लगतौ तोरे कमाइल हुई कि हमरा बाप दादा के कमाइल है अहाँ अहाँ मुंह लगेबै अहाँके धूप अगरबत्ती हम देखाय दीदी। छोड़ि देबै ए चुपू ना कुछो होइए तऽ तू हमरा कने एकरा जरे कैला लड़ै छै देख बौआ ओहि घर में हम आब नहीं रहबो मान लो ओहि घर वाला से हमरा छोड़ पतर भ गेल हमरा कहुओ खोज के हाथ बाँहि पकड़ा दे हमरा दोसर बियाह करा दे दोसर बियाह करा दियो तऽ जिंदगी भरि तोरे दूरी पर बैठल रहब आ तोरा बहू के खोभाटन सुनैत रहब जाउ ने बियाह करब तकर तऽ चप्पल खियालू ओहो करते ओहू के छोड़ि देतै तू चुपे चापे रह तोरे मारबो एक थप्पड़ बुझले बड बजी लोल चीर देबो हम घरवाली के दीदी तू बुझा वाला छी तू कैला झगड़ा करैत रहै छै आब बात रहि गेलै बियाह शादी के तऽ रुक न देखबै कतौ तब न करबै अरे अखने हम बूढ़ भऽ गेली नहीं नहीं हमर बियाह शादी नहीं होतै नहि ई कैला एना बजै छै हमरा से बूढ़ बूढ़ के तऽ बियाह होइ छै हम तऽ अभी जवाने छी दीदी अहाँ बूढ़ कहाँ भेली अहाँ तब तक 16 बरस के छौरी छी हे गेला कि नहि घर में देख गोलगप्पा, हमरा ई घर में आब बर्दाश्त नहीं होतो, तो जो कोनो उपाय कर ग बौआ। हम तकै छी लड़का बुझना या ओ छोट है के कथी ओकरा बात के धेने रहै छै, ओकरा बात के नहीं धर। हाँ जो चुपचाप, बेसी मुंह नहीं लगो। अच्छा ठीक है, ले हम ही जाइ छी। मौगी के थुर थार के नहीं धर देलियो त फेर की मार बही के, ताहि दुआरे एकरा बास नहीं भेलै होइए की।